विधानसभा भवन जे छै ओ बहुत जगह देखलियै, लेकिन ई देखियौ अजबे तरक तारक गाछ। देखियौ अहाँ सब लए कतेक मेहनत कऽ रहल छी हम। और एतुक्का मुख्य आकर्षण देखियौ, अच्छा अभी देखियौ एरकोच ग्लास हाउस छै। नमस्कार प्रणाम, हम छी अहाँ सबके विकास झा और अखन हम बेंगलुरुमे छी, कर्नाटकामे। अहाँ सबके बुझल अइ जे हमर कार्यक्रम छलै मिथिला महोत्सवमे भाग लेबऽ आयल छलहुँ और एहिबेर हम एक दिन कनि बेसी रुकि गेलहुँ। पवन भैया जे छलखिन हमर सबके संस्थाके अध्यक्ष, कहला विकास एक दिनके टाइम लऽ कऽ आउ, अहाँ हर बेर अभी छोटो ओतऽ चलि जाइ छी। तऽ आइ हमर 6 बजेके फ्लाइट अइ, तऽ हम घूमऽ लए अयलहुँ। तऽ आइ अखन हम आयल छी कर्नाटकाके जे विधानसभा भवन छै ओ देखऽ लए, और रियलमे बहुत भव्य छै। अहाँ सब देख सकै छियै एकर भव्यता। कैमरामे अहाँ सबके केहन नजर आबि रहल अइ से तऽ अहीं सब बुझबै, लेकिन एकर भव्यताके जवाब नहि छै। बहुत सुन्दर, लाजवाब। देखियौ हमरा जतेक भऽ सकत अहूँ सबके देखायब। और अहाँ सब जखन बेंगलोर आबी तऽ ई जगह जरूर घूमऽ लए आयब। बहुत सुन्दर जगह छै, लाजवाब जगह छै। अहाँ सब देखलियै ई कर्नाटका के विधानसभा के भवन छै। हम जतऽ कतहु गेलहुँ तऽ वीडियो शूट कऽ कऽ एहि दुआरे राखि लै छी आओर फेसबुक पर अपलोड कऽ दै छियै। हम देखलियै हमर भाई सब जे छथिन, हमर जे मित्र सब छथिन, हमरा से जुड़ल छथिन, हमर जे परिवार अइ सोशल मीडिया पर, फेसबुक पर या इंस्टाग्राम पर, ओहो सब एहि चीजके देखत। आशा करै छी अहाँ सबके वीडियो बहुत सुन्दर लागल हैत। देखियौ हमरा कमेंट्री करैत नहि नीक लागि रहल अइ, लेकिन चलू दृश्य सब नीक छै तऽ हम वीडियो बना कऽ देखा रहल छी। देखियौ कतेक सुन्दर फूल सब फुलायल छै। और सही में हम भाई आबै छलहुँ और ई सब बगैर देखने चलि जाइ छलहुँ। एहि बेर बहुत मजा आबि रहल छै बैंगलोर घूमऽमे। और हमरा कनि प्रकृतिसँ ज्यादा प्रेम अइ और अहाँ हमरा प्राकृतिक चीज सब देखा रहल छी, ताहि लए राकेश भाई अहाँके हृदयसँ आभार, धन्यवाद। विधानसभा अहाँ सबके देखेलहुँ। बेंगलोर आयल छी, अहाँ सबके बुझलियै सबटा कहने छलहुँ जे कार्यक्रम छलै। तऽ एतऽ हमरा आब राकेश भाई लऽ के एला है बोटेनिकल गार्डनमे। ई बहुत दूरमे फैलल छै बोटेनिकल गार्डन, देख सकै छी बहुत दूरमे फैलल छै। तऽ हमसब पहुँचलहुँ हेँ, गाड़ी हैया पार्क कऽ देने छियै और आब पूरा घूमब। एतऽ अहाँ सबके बुझल हम प्रकृतिसँ बहुत प्रेम करै छी, पेड़ पौधासँ हमरा बहुत प्रेम अइ। ततऽ वएह छै जिनका गाछ वृक्ष सब प्रेम होइन ओ आबिकऽ देखत। और ई एतेक लम्बा चौड़ा छै जे एक दिनमे देखनाइ सम्भव छै, लेकिन हमरा ई होइए ने जे हम कतहु गेलहुँ, अगर हम किछु घुमि रहल छी तऽ हमर जे भाइ सब छथि या जे हमर सोशल मीडियाके कोनो प्लेटफॉर्मसँ जुड़ल छथि हुनका देखबियनि। तऽ आउ आइ हमरा संगे घुमू और हमरा जतेक हैत अहाँ सबके देखायब और आशा करै छी नीक लागत। तऽ चलू घुमै छी बेंगलोरके बोटेनिकल पार्क। देखियौ ई छै बोनसाई पार्क, यानी जे बड़का बड़का गाछ के छोट रूप में बनायल जाइ छै। और अहाँ सबके बुझल है जे हमर ई फेवरेट जगह भऽ सकैए, कियाकि हमरा पेड़ पौधासँ बहुत प्रेम अइ। तऽ राकेश भाई हमरा घुमा रहल छथि। आ देखियौ और बोनसाई। ई गप हम एगो कहऽ चाहब जी। एहिठाम तऽ हम बहुत बेर एलहुँ, लेकिन अहाँके जे अखन अहाँ कहलियै बड़का बड़का गाछ एकटा छोटका रूप क्रिएट करल जाइ छै, ओकरे बोनसाई कहै छै। से चीज हमरा अखन हिनका मुँह से ई चीज हमरा पता आ चलल। देखियौ ने, एकरा अगर छोड़ि देल जैतै तऽ बहुत विशाल गाछ होइतै, लेकिन एकरा छोट रूप में सब इएह छै, बोनसाई कहल जाइ छै। बनाए रहल छै। देखियौ बुद्धा के ई लकड़ी पर बनेने छै, कते सुंदर। अरे वाह, तरह तरह के फूल सब, नाम हमरा बुझले नहि जे कहब। वाह, एना पात जे अपन सबके होइ छै ओकर एकटा स्टैंडर्ड रूप छै। मैना पात कते सुन्दर से रोपल गेल छै, इहो मैने पात छै। अभी देखियौ अरिकोंच कतेक सुन्दर छै। अरिकोंचक फूल अहाँ सब अगर नहि देखने हेबै तऽ सेहो देख लियौ। ई कलाकृति, कोनो गाछ सुखा गेल हेतै ओकर ओहि पर ई कलाकृति बनायल छै, मगरमच्छ बनल छै। ई देखियौ अजबे तरक तारक गाछ, और एकर अपना सब दिस तरकुन होइ छै ने, एहिमे देखियौ की छै। वाह, मोन प्रसन्न भऽ गेल एहिमे घुमि कऽ। और खासियत एहि पार्क के ई छै जे सेंटर में छै, बिल्कुल बेंगलोर सिटी के बिल्कुल सेंटर में छै। ग्लास हाउस छै, एकरा अंदर हम सब जायब। आ फूल वगैरह के तऽ कमी नहि छै, तऽ पियर फूल देखियौ, जटाधारी के छोट रूप, उज्जर फूल सबटा छै। हमसब ग्लास हाउस में चलै छी, ग्लास हाउस में चलि कऽ। और भाई राकेश भाई, हमरा मोन होइए जे एतऽ एकटा एकदम एकदम देखियौ कतेक सुन्दर छै। और एतुक्का मुख्य आकर्षण देखियौ, ई एकटा झील जकाँ छै और एतऽ एकटा झरना छै। कतेक सुन्दर एतऽ हवा चलि रहल है जे मजा आबि रहल छै। देखियौ, आ ई झरना के पानि एहि झील मे अबै छै। अभी देखियौ खूबसूरत जगह, ई पठार जकाँ छै। राकेश भाई, ई तऽ प्राकृतिके हेतै। ई सब पहिने से छै, एहिना छै। ई पहाड़ छै, पत्थर के पहाड़। ज्यादातर एतऽ जे पहाड़ भेटत से जीवित पहाड़ नहि छै, पत्थर के छै। ताहि दुआरे एहि एरिया में स्पेशली ग्रेनाइट वाला सब, मार्बल सब के, ई सब के रहै छै। तऽ एकरे जेना निकालला के बाद में एगो स्टोन क्रिएट होइ छै। हँ हँ जहिना मने ई कहियो ई हेतै नमहर पहाड़, लेकिन ई कटैत कटैत एहन टाइप के छै। ई कटैत नेचुरल कटैत माइनिंग भेलाके बाद ई एहन भऽ गेलै। पूरा बीच सिटी के बीच में ओ दूर में जे नजारा आबि रहल ओ यूबी सिटी छै, यूबी मॉल। हँ, हँ, माल्या जी के छलै पहिने सबसँ बड़का मॉल एहिठाम। देखियौ अहाँ सब लए कतेक मेहनत कऽ रहल छी हम। चढ़ऽमे कनि दिक्कत भऽ रहल छै, लेकिन ठीक छै। आ देखियौ एहि पर एकटा मन्दिर सेहो बना देल गेलैए। चारू कात के नजारा देख लियौ अहाँ सब। एतऽ बहुत सुन्दर पिकनिक स्पॉट छै। एतऽ लोक सब परिवार संगे आबि कऽ पिकनिक सेहो करै छथि। एतुका खासियत ई छै जे एतऽसँ अहाँके पूरा शहर सेहो देखायत। देखियौ पहाड़ से पूरा बेंगलोर शहर देखा रहल छै। हमसब एहि गेट से पूरा घूमि कऽ निकललहुँ एहि पहाड़ पर होइत, और आब एहि वीडियो के एतहि समाप्त करब, कारण समय कम छै। और ई घूमल तऽ बाप रे बाप ततेक ई नमहर छलैए। एक दिन कम छै। लेकिन चलू जे देख लेलियै देख लेलियै। आब हमसब हम एहि वीडियो कते समाप्त कऽ रहल छी। धन्यवाद, जय मिथिला।